तो खेबी रुक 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 खो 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 आधा दी बाधा दी बाधी ओम क्रीम क्राम क्राम त्रोम त्राम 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 त्रोम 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 ओ हाय तोरो सबके दै छियौ ले अगाडि तुले ले ब्रह्मचारी तुले ले बचल खचल तुले ए, दोन स्वप्न बघायचे बेड पर तू आता कधी हा हा करशील ते अरे तरी चार खा झाली या रात मध्ये भात खाली पेट नाही भरलं वा किछु नहि छै यौ नुआ पिन्ना रे दी केना के ड्रेस लगेलियै ये केहन देखलियै कि केहन लगै छै तेल पहिन लेलियै हा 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 कथी करे छी पिन का ड्रेस आना में देखै छी नीक लगै छै तब हा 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 करै छी हँ देखलियै शीशा में नीक लागै छै कि नहि लगै छै आ फैशन तैशन क्या का सब चीज क्या का दा बियाह केली त आब जे ई रंग पेटरी आ देह पेटरी जे करै छी आब आर ककरो से बियाह करे के मन छौ आ ये नहि नीक लगै छै की एहिमे नीक के कोन बात छै गहे एहि माथा पर त्रिशूल कथी लए बनेने छी अहिना बना के देखलियै केहन लगै छै अच्छा तू एकटा बात कह हँ बाजू ने गए तू लोग छ कि परे छ कि भूत छ तू हमरा ठकै ले आयल छ लहरा में तोरा किछो होइ छलौ नहि एहन किछु नहि छै तऽ ई हुलिया कथी ले बनेली नुआ पिन का सुतल रही संगे संग सुतल रहिए अहिना मन भेलै कि चाउर निकाल तऽ मुंह में से ई चाउर कथी ले खेने छी मन हो गेलै ये खायके तैं खा लेलियै मर भात खेली तऽ चाउर खाइ छी ई त्रिशूली बड़का टीका तऽ नहि रहो ए की कारण छै बता ये सब मेकअप फैशन छै ने तैं कऽ लेलियै हमरा शंका लगै छै गे लक्ष्मी गे की शंका लगे अहाँके जय दिना से एलियै गे जमाने बरद मरि गेलै गे बकरी बियाते बियाते मरि गेलै तोरा पर हमरा शंका लगैया गोरहा खेत रहे 5 कट्ठा से भरना लगबऽ पड़लैया तू तऽ हमरा लोग कनिया आने जे बियाह कए के साक्षात लक्ष्मी है तू तऽ हरा शंखनी जकाँ बुझाइ छी अहाँ कह की चाहै छी से पहिले कहू एहि त्रिशूल त्रिशूल कथी ले बनेली है अनुआ पिन के सुतल दीदी ड्रेस कथी ले लगेली है ई काली बंदी वाला ड्रेस अहिना देखलियै लगा के केहन लगै छै आ कतऽ तोरा अथी में छौ से रोड शो में जाके नहीं अहिना घर में देखलियै पहिन के अरे तोरी अई अथी में ई माटि के कोरना में के कथी ले चौर लेने छी उ कटोरा नहीं मिलैया ना खाए के मन भेलैया तऽ तो यही में सर्बिये में रख लेलियै देखी तऽ चार तार जे लटकल छै खेलियै ना जे लटकल ई टीका ई टीका ई टीका कतऽ गै छी मन भेलैया कऽ लेलियै गै मन वाली ओना ओना कथी ले करै छी एना एना ये केस खुलल छै तेना नहि करियै अच्छा सुते दा ठीक छै सुतू ना अरे तू ही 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 करै छी गे सुतू। चोरो कनिया सेंट दै छै। अच्छा सुन तऽ, ई लक्षण सब अहाँके कतऽ से आयल ये? कोन लक्षण? ई सुतल रहै छै, सुतल रहै छै, साड़ी खोलि कऽ राखि दै छी, सब पिन्है छै, हँसै छियै, सपना तपना देखै छियै कि की अहाँके मनमे हमरा थाहे ने भेटै छै? गे, हमरा जखन जे मन होइए ने से करे लगै छै। हमरा मन होइए कखनो उठिके काजल लिपस्टिक कऽ ली, नीक नीक साड़ी पहिन ली। आइ हमरा मन भेलै कि लहंगे पहिन लै छी निकालके, तऽ लहंगा पहिन लेलियै। अहाँके नहि नीक लागल? अरे फोन भर तू पहिले गे साइडा ही, तू घर खोल ने गे। ए हमरा बेटा के कह देलक, ओ भगवान, हो भगवान, हो भगवान, ई साइडा ही हमरा बेटा के कह देलक कि जहाँ साँझ पड़े छै कि एम्हर छिटा द छाते, एम्हर छिटा द छाते, एम्हर छिटा द छाते। ई साइडा ही, ई भाई डाही एतबे करे पड़े छै बाबू, खून पी लेलक हमरा बेटा के। हमर बेटा बकरी में सायल छला कते। की भेलै? हमरा बेटा के देखियौ ने केहन बेहोश भेल या हमर बेटा। एकटा लऽ अरे के ई की बेटा करतै अहाँ बेटा के? अहाँके घरवाली डाइन या, डाइन या, डाइन। ई सबटा के लऽ के हमरा बेटा के, हमर बेटा ने जियत। ओ ए, चलू भगवान, ना, चलू। भगवान, ओ भगवान, हम नहीं जियब। या सैडा ई भाई डाई या ए, डाइन छै? डाइन नै छै का रूप रूप रंग देखियौ ने, डाइन अछि कि नै से देखियौ तऽ पहिले। ई टीका के नै, अथी के नै, ठोप के नै, केहन लगैया हैं? ई कह तू खून पी तऽ तू खून पी। आइ हम एकरा देखा के रखबै। और अगर एते हल्ला करबै तब हेतै या? हल्ला नहि करबै। अहाँ बेटा के कह देत तऽ नहि हल्ला करबै। अपना बेटा पर दया नहि रहतै, अहाँ पर दया नहि रहतै, हमरा बेटा पर दया रहतै। बाप रे बाप, हमरा बेटा के खा गेलौ। अरे की भेलै? की करू? ओ भगवान, हमरा बेटा के की भऽ गेल? बाप रे बाप। ए, तऽ सुतऽ बड़ा पका। ए, एतऽ सुतऽ ने। ओ भगवान, एते कठिन से हम गंगा कमला से मांगि कऽ बेटा के आनने छली। बाप रे बाप रे, बाबू सुत रे रे बाबू से हमर बेटा के टुरुआ या माथा ताता नहीं जियत। हो भगवान, ई सबटा शंखनी केलक राछछनी, ई राछछनी डनिया ही कतऽ कहाँ से सीख के आबि कऽ हमरा बेटा के खा हे! गेला। हो भगवान। अहें टा के बेटा खातिर ई डाइन छै? ई डाइन नहि छै। गाम घर पर बुलै लड़ै छै तऽ एकरा लोग पूजा करै छै, फूल बरसाबै छै। अहाँ बेटा खातिर डाइन भऽ गेला? अहाँ देखै छियै जे पूजा करै, एकरा लोग झाड़ू से मारि के विदा करैया, एकरा लोग झाड़ू बरनी से मारि के विदा करैया। एकरा कोई देखऽ नहि चाहै छै गाँव घर में। जकरा पर एक बेर नजर दऽ दे तकरा ई खा के बैठ रहै छै हरदम। अहाँ कथी बुझै छी? अहाँ हरदम संग में रहै छी एकरा। नहीं देखो तऽ हमरा बेटा के की दशा केलक है, देखो तऽ पहिले। ए, नहीं डाइन छी तू? भगवान। नहीं, हम किया डाइन रहब? एकरा के के बाजै छी बात सब? बेटा के एकरा बच्चा के तबियत खराब भऽ गेल छै तऽ ई डाइने जोगिन के जोइत फिरै छै। अरे बाबू रे बाबू। कहियो ने कतऽ लिखल छै ओकरा देह पर ओहि बच्चा के कि डाइन कऽ देने छै? देखियौ तऽ। एना एना के करै छी तू गे? अरे मादी, मैं एक बेर देखी केना के। बाप रे बाप। हम का देखियै? कहियो बाप रे। ठीक है, एक बेर देख के दे। कहियो हमरा बेटा के जीवन आय नहीं तो हमरा बेटा के मारू कह देने या हमरा बेटा के कुछ है तो खून पी जबै राक्षसनी के हम आ खून पी जबै हम। ओकरा नहीं छोड़बै, नहीं छोड़बै, नहीं छोड़बै। बाबू ये रे एकर बाबू। बच्चा डॉक्टर के पास ले आते कि हम कह देलियै या हम डाइन छी जे कह देबै एकरा बच्चा के। मुँह से ये कहै छौ? मुँह से कहै छै तऽ की किछो बात देतै? गे हरा संग ने, तू हमरा नहीं रह देबी है अंगना में, भीन भाग करेगा तू, भागेबा गे। बाप रे बाप, हमर बेटा जब नहीं रहत त हम कर रह के की करब से पहले कहू न। कत्ता कत्ता से बेटा में ई राक्षसनी सब केलक हमरा बेटा के, ई राक्षसनी सब। अरे तोरी भाग। हमरा बेटा के कथी यार तोरे अहाँके घर वाली है, अहाँके दया लगै है हैं? अरे दया लगै है? हम ओकरा नहीं छोड़बै। बाबू हो, ओ बाबू हो। हम नहीं छोड़बै ओकरा, हम नहीं छोड़बै। अरे तोरी ए, आहा, देखी देखी, ए नहीं छोड़बै। ए, छोड़ छोड़ छोड़, ए हट हट, ए ए ए, बाप रे। ए चुप। कथी? हमरा बेटा के हाल देखियो। हम कत कत से बेटा मंगली आ हमरा बेटा के दशा देखियो की ककर। हे भगवान, समझावा ने की भेल? शांत रह, की भेल कहा? हम कहै छै हमरा सुनो। बेटा के ई शांत रह, हम शांत। कहै छियै तऽ साँझ में की कहा, कामाख्या मैया तऽ फल्ला मैया चिल्ला मैया कऽ लै छै आ तकर बाद हमरा की कहै छै ऊ मन खराब कऽ देलकै एकरा। हाँ। तऽ कह की कहै चाहै छै, मन में की छ? हमरा मन में की रहत, हमर बेटा ठीक भऽ जाए, हमरा से मन में है। तू तऽ डाइन केला कहै छ ओकरा? डाइन डाइन हम एहि दुआरे कहै छियै जे ई हरदम कमखिया मैया फल्ला मैया चिल्ला मैया कऽ के हरदम जोंग टोन करैत रहै। अरे पूजा पाठ नहीं करता। अरे चुप, बड़का डाइन तऽ तू छ, कहला छ कहिया की मन में एहन कुबुद्धि छ ताहि दुआरे डाइन छ, मन में जहाँ से बुद्धि छ ताहि दुआरे डाइन छ, मन में नहीं नीक बुद्धि छ दोसर प्रति के ताहि दुआरे डाइन छ तू, और कोई नहीं छै डाइन, नहीं होइ छै समाज में डाइन कतौ। तू है बुझा लगला बेसी। ए डाइन छी, डाइन छी तू। हम के डाइन रहबै? अरे शांत रह, कथी तोहर बेटा के मन खराब भऽ गेल छ? हां देखू ने केहन हाल छै बाबूजी हमरा बेटा के, देखू ने बाबू इनका दया धर्म नहीं छै हमरा बेटा पर करती, पहिले देखू त। हम देखबै, लेकिन तू एहन कुबुद्धि दिमाग में से हटबा। कहते गाम पर लोग सब सुनते त की कहते, हमर बहुरिया डाइन बाबू। आ तोहरो बहुरिया कही एहन होलिया में नहीं अथी करिला, मन सन के करैत रहै छौ। की छै ई तिरछुल तिरछुल? आय कहि नया नया कनिया छै त अपन फैशन नहीं कह सकी। हां फैशन करे छै बड़का टेंशन, ताहि दुआरे फैशन के लिमिटे में कही रहते। बेटा ए त्रिशूल वाली अरे भोला बाबा छी, भोला बाबा। रुक रुक, ए शांत रहो, हम ठीक कर रामलाल, जो एक गिलास पानी लाबे। ए अहो हां ऊ हूं करबा हम मुंह पर छिटबा। तू राख नीचा। ए ऊ हूं कथी ले करे छै रहू ना। ले कोड़ा में ले, हां कनी नीक से अथी, हां रुक रुक रुक, हां नहीं भेलै, हां रुक, छोड़ि ओते पानि नहि छी, कनी सुमरि दै छी। ओम स्वामी नमः यो जय ओम स्वामी जय शांत महादेव। हमर बाबू कते गोरा के माथा हाथ दै छै, आ ई हमरा बेजात काका छोड़ देबो। की बेजात करब अहाँ के, से पहिले कहू ना। से देखैत रहियो, सतगुरु मन नीक भए गेलै बाबू। सतगुरु सतगुरु सूर जा। हाँ बच्चा उठ उठ उठ, एगो पानि छिट देखिए, कने उठ तऽ नहि उठतै तऽ देखिए उठ उठ, देखी कनि पकड़ा, आँखि खोल, शांत रह। केहन मन लगे छौ अखुन? आय एकरा छाड़ ताड़ देने जे गेले दिन बकरी तकरी खोल कऽ भूत तूत छाड़ ताड़ देने दे, आ एकर माय तऽ डायरेक्ट के कहै छै डाइनिये छै बाबा। भूत पड़ेत नहि होइ छै दुनिया में, कतऽ छै देखा देबै हमरा भूत पड़ेत? नहीं हम ई नहीं और जो ले खेल दुबेला के गांव में कभी रोटी खा लिया। सुनथुन पहिले, सुन रोटी लथुन। खा लिया। रोटी कल को खा ले, रोटी में डाइन ढुका देलको। अरे रोटी कहलको माया ममता प्यार कहलको स्नेह कहलको, त कथी रोटी में धऽ देने रहै छै? जेहने हूँ कहते ने गटाया, जेहने मैं तेने बेटा रे। खैनी खाइ छै ई छौड़ा। हाँ यो चुपू, अहूँ तऽ अथी करै छी बुझलियै ने, घरवाली के सफाई दै ऐ, चुप। सफाई। तऽ की करिए, घरवाली के डाइन के पोस्टर लगा के हम घुरल फुरिया। ऐ कनिया सुना एता पोस्टर नहीं आइ नहीं काल्हि लगिए जे। सुन वहाँ हमर बात। कहत ना। एक बात बुझ ले, दिमाग में घुसा ले, डाइन कोई नहीं छै, बुझला कि नहि? आ जकरा दिमाग में छै कुबुद्धि, ई छियै सबसे बड़का डाइन। जेना तू छलह कुबुद्धि, दोसर प्रति नहि नीक सोचै छलह, ई छियै डाइन, बुझला कि नहि? एहन जे कहियो लबऽ झेलऽ मुँह में से, तऽ हमरा से नहि नीक कोई हेतै, कोई नहि हेतै, चूना लगा कऽ कहि दै छियै। हुलिया जे करने रहियै ने। आ हे तू बौआल घुरै छी रौद रौद, आ मतार के कहै छी ई देलकै खाय लए, आइ रौ रौ ले जो घर कह ले गेला। बौआल घुरै छी कि नहि रौद रौद में? बॉय खेले आ दिलिए। के एक कनबो जे लाल कऽ देबो हम खेले ला। अरे जो को के खेलियो। अब ए। मैं कह जो लोग के डाइन। चल ले बुआ, चल ई सब खा जो ले। देखियौ आइ दिन से ओना नहि ने सोचबा। हम नहीं सोचबै, लेकिन हमर बेटा के कत्ता कत्ता से हम मांगि के अनने छी गंगा कमला से, आ हमरा बेटा के जे की कहै छनि हमर बेटा जे रोटी देलियै हन तऽ एना भऽ गेलै, तऽ हमरा बेटा के नहीं कुछ करतै तऽ अच्छा, हम ठीक ओकरो छै। बेटे अरे देबै। काल्हि से तोरा बेटा के कुछो नहीं देता जा। ए मतलब तोरा अंगना दोसरो कोइ अरे के- बाप रे। अरे तू दोसरो कोइ के तू रोटी देबह, एकरा कनि मन खराब भऽ जेतै तऽ तोरा डाइन कहतै तऽ केहन मन लगतै? मतलब तू डाइन हेबा तब डाइन हेबा बाजा अखन केना मुँह फुटै छै? आइ दिन से तोरा बेटा नहीं के हेबै। हम नहि आइ दिन से तोरा बेटा के एको बेर जेकरा बेटा के जो खाय देले देली मारबो थोथना पर थोथना झाड़ी देबो। हे कनिया, आइ काल्हि जे होइ छै ने पहिलुका जमाना नहि रहि गेलै मान दान करे वाला। हाँ दयालु लोग छै, धिया पुता अपना खाइत रहै छै तऽ ममत लग जाइ छै, दए दै छै। ओकर माय देखला कते चिड़ौरी मुड़ौरी बाजै छै। एक नंबर के कूटनीति छै एकरा मन में, बुझली कि नहि? आ कही कनिया देख हे ले। ड्रेस खोल, हे जो ड्रेस खोल, जो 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 पमरियो कर पमरियो ओना कर। नहि ने मारही हमरा सामने में, नहि तऽ मार। अखनी हमरा कते कलंक लगा देलकै से कह। छोड़, ओनाहिते होइ छै। गाम समाज में बहुते रंग के लोक रहै छै, बुझली कि नहि? ओना नहि कर। पागल आदमी कहीं का।